कि यौ बुझनु कक्का, की हाल समाचार छै यौ? ठीके छै बौआ। तहन आइ जे बजट एलैया तऽ ओहिसँ अहाँके कोनो फरक पड़ल है कि नहि? बजट? बजट कोन बजट एलै हन? नहि देखै छी मोबाइल मे? नहि बौआ, हमरा ई हमरा मोबाइल में सब नहि अबै छै वीडियो। अहाँ मे दोसरे दोसरे वीडियो सब अबैत हैत। की कहू? हँ, समय के दोष छै। हँ हँ आ सुनलियै कि नहि, गुटखा सबके दाम बढ़ि गेलैया, सिगरेट सबके दाम बढ़ि गेलैया, आ दारू तऽ बिहार मे मिलते नहि छै, ओकर तऽ बाते हटाउ। हँ बौआ, ई बात तू ठीके कहलो हन। आइ हम चौराहा जब गेल रही तब एगो दुकान वाला हमरा कहलक, हम कहली रे ले 10 गो रुपैआ आ 2 गो पुड़िया दे हमरा। तो कहिया नहीं हो कक्का, आब 12 रुपया, 2 गो लेबह तऽ 12 रुपया हेतौ। हम कोन मकई के, हम अखने 5 रुपया में कीन के खेलहुँ हन आ तू कहै छौ जे 6 रुपया भऽ गेलै हैं। से तऽ भऽ गेलैया 6 रुपैए। की कहै छौ बौआ? तऽ कए गो रुपया देलियै ओकरा? से तऽ हम ओकरा 2 बना देलियै, 5 रुपये लोक भए गेल। से अहाँ तेज आदमी छी ने यौ, ओकरा 10 रुपया दऽ कऽ दऽ की कहै छौ बौआ, आमदनिये के हिसाब से ने खर्चा करबै। तऽ आब की करबै? गुटखा छोड़ि देबै ने आब? आब तऽ महग भऽ गेलै। केना छोड़ि देबै बौआ? हँ, जहाँ 10 टा खाइ छलियै तऽ आब छओ गो खेबै। लेकिन खेबै। की करबै, अमल न छै, हँ? सरकार अहाँ सबके अमले पर पूरा ध्यान देने है। एह, की कहै छै, सरकार तऽ हमर सबके पूरा अमल पर एकदम ध्यान बात से दऽ देने छै। सिगरेटो सबके दाम बढ़ा देलक है। सिगरेटो सबके दाम बढ़ा देलकै? हँ। कते को देलकै बौआ? जे 10 रुपया में सिगरेट दै छलै, ओ 18 आ 20 रुपया में देत। अरे तोरी के, आब कह, हम सब कहियो के तऽ हमरा कनि के तोरा चाची से चोरा के फूकि लै छलियै। बुझलक ने, तोरा चाची मर्द चलि जाइ छै तऽ आनि के फूकि लै छलियै। आब की करब, ले आब एगो तोड़ि कऽ आधा पी लेब, आधा के फेर जोगा कऽ राखि लेब, फेर कहियो पी लेब। मतलब आम जनता के जीवन नहि देत सरकार ने? नहि बौआ, नहि। कोन केकरा वोट हम सब दऽ देलहुँ जे बुझे हम बौआ। ओ 10 हजरिया इएह में उसैल लेत अहाँ सबसँ, इएह सब दाम बढ़ा बढ़ा कऽ ओ सब 10 हजरिया वाला एही में क्लियर भऽ जायत अहाँके। ठीके बात कहै छौ बौआ, ठीके बात कहै तऽ छौ। औरो कोनो अमल नहि ने है? औरो सबके रेट बढ़ि गेलैया। और सबके रेट बढ़ि गेलै? हँ। कखनो कताल कनि खैनी खा लै छै। हँ, तऽ ओकरो रेट बढ़ि गेलै। ओकरो रेट बढ़ा देलकै? हँ, जते नशा पानी के सामान छै, जे अहाँके सुख सुविधा के चीज छै, जे अहाँके ऐश मौज के चीज छै, सबके रेट बढ़ा देलक है। बुझ तऽ बौआ, एहि सरकार के बजर नहि खसतै, हँ? तऽ बज्जर केना खसतै? केना? ओ तऽ चाहे छै कि आदमी सब अमल छोड़ि दिया, तैं महग कऽ देलकै या। ओ 12-12 घंटा, 16-16 घंटा बाजार जे खटतै आदमी, से अमल नहि करतै तऽ केना कऽ ठाढ़ रहतै बौआ? तऽ ओ दूध पीतै, मलाई खेतै, समोसा खेतै, तऽ की गुटके खाय के छै कि सिगरेटे पीबऽ के छै कि? दूध मलाई संगे संगे लऽ लऽ कऽ लोक घूमतै? बाजार में मिलै छै। बाजार में मिलै छै से बुझै छौ ने? ओ फैक्ट्री वाला जे रहै छै। तऽ अहाँके ओरिजिनल वाला चाही? हमरा सबके तऽ, हम तऽ शुद्ध देसी आदमी छी। तऽ हमरा सबके तऽ ओरिजिनल खाय के आदत है। बाजार वाला खाइ छी तऽ बुझते छौ बौआ, भरि दिन लोटा लऽ कऽ दौड़ल रहै छी, खेते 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 दौड़त रह। है तऽ खेते खेते जे दौड़ै छियै तऽ अहाँके शौचालय वाला पाइ नहि आयल छलै की? शौचालय वाला पाइ एलो। तऽ नहि बनेलियै? बनेलियै। ओकरा हिसाबे से न चलेबै। अच्छा, ओहिमे गोइठा तोइठा रखै छी की? हँ बौआ। लकड़ी सब? हँ बौआ, मोनक बात तू पकड़ि लेलह। शौचालय में लोक जाइ छै अहाँके शौच करऽ लेल कि ओहिमे अहाँ गोइठा लकड़ी ई सब भरने छियै? कहियो सरकार के चेकिंग आयत ने तऽ फेर पकड़ि कऽ लऽ जायत, 12,000 रुपया लऽ लेत अलग से। ठीक छै, तऽ आब लगैया हमरा खाली करवा लेब। हँ, ई ठंडा में तऽ अहाँके जरा कऽ खाली कऽ लेबऽ के चाही। से तऽ कनि कनि के आगि तपलियै हन लऽ लऽ कऽ। तऽ करो कुटुम जे अबैया तकरो लऽ जाइ छी गाछिए बिरछी तरफ? हँ, की करबै, कहबै चलू घुमि कऽ अबै तें छी। तें हमर भीड़ दिस पूरा घिनायल रहैया नहि यौ? अहीं सबके योगदान है ई जे पूरा भीड़ से लऽ कऽ ओतऽ तक जे भीड़ेने रहै छी अहाँ सब, अहीं सबके योगदान है। ओ खाद भेलै बौआ। सरकार जे बनेलकै दै छियै हमसब। ओ बीमारी के घर छै। पता है कि बाहर में शौच केला से कते रंग के बीमारी फैले छै, से के बतायत अहाँके? तऽ आब ने ई सरकार कहै छै बाहर मे शौच केला से की होइ छै। आ पहिले के आदमी सब तऽ पहिले के लोग कते बीमार होइ छलै से नहि बुझल है? पोलियो के नाम सुनने छियै? पोलियो के नाम? पोलियो मारि दै छै। हाँ हाँ, सुनने छलियै बच्चा मे। हाँ, तऽ ओहने बीमारी सब होइ छै अहाँके बाहर में शौच केला से। नहि तऽ ई बात तो ठीके कहि देलह बौआ। तहन तऽ हम आइए हम खाली करवा कऽ आ हम आब सोचे में जाके शौच करबै। शौचालय में शौच कयल करू, बुझलहुँ? बाहर में नहि कयल करू। लोक मैखो गेल, महकबो कयल, 10 लोक देख लेत। मानि के चलू बाहर में झाड़ा फिरै छी, मानि चलू महिले फिर रहल है, केओ टॉर्चे बारि देत। हाँ, नहि ई बात तो ठीके कहल। इज्जत अलग खराब हैत। ई बात तो हमरा ज्ञान के कहल बौआ। हाँ, आ मोबाइल के जमाना छै कि झाड़े फिर रहल छी के फोटो खींच कर लऽ गेल। हाँ, सेहो सब होइ छै। कोन ठीक छै? आइ काल्हि के छौड़ा सबके नहि देखै छियै? हाँ बौआ, किछो रिकॉर्डिंग कऽ लै छै। रिकॉर्डिंग। हाँ, तऽ झाड़े फिर रहल हेबै, केओ रिकॉर्डिंग कऽ के डालि देत कि देखू तऽ केहन कहतै खेलावन के भाय बुझनू कक्का जाकऽ देखियौ बाहर मे शौच करै छै। तऽ फेर बुझलियै कि नहि? तऽ ई सब काज नहि करू। ठीक छै बौआ।